एहने चाय बनबै छै? आगे एहने चाय बनबै छै? बाप माता चाय बनबै लए नहि सिखेने छौ? जब कोनो चीज के लुरि नहि छला, हमरा घर में कथी बियाह कऽ के एली? आँय, दक्षिण का जन्म। ये माय, नीक केली ग चाय झोंकि कऽ। हम तऽ कथी कहै छी, मुड़ी पकड़ि कऽ चूल्ही में ढुका दियौ, पटपटा जेतै, चलि जेतै दुनिया सँ। चाय ए, नाटक करै छ? चाय बनबै मे तोर ध्यान केना रहै छौ? निकाल एतऽ सँ, निकाल। नाटक करना हवे नाटक। माय ये, कहूँ बेसी पाइ गेल हेतै तब? पाइ गेल होतै तऽ कथी होतै? उ मरकट छै, उ कहियो नहि मरि सकै छौ। मरियो जेतौ ने तऽ धोछियाई बेटी जिंदा भऽ जेतौ फेर। आ नहि देखली चाय कते ठंडा रहे, कभी बनेना छलै से। माय ये, उ कतऽ गेल है गो दारू पीबा? केहन गेलै ओहो मचरवा, भरि दिना दारुए पिए मना रहै छै, आ भरि राति दारुए पिए मना रहै छै। एकोटा ओकर काम धंधा करे पर मन नहि जाइ छै, सबटा मौगी के कारण से। चलो कन्या, तोरो भूख लागि गेल तऽ खाना खाइ छी, चलो। चलू माय। एकरा सबके हम कते मानै छियै। साउसके साउस नहि, माय मानै छियै। दियादनीके दियादनी नहि, दीदी मानै छियै। और तब हमरा साथ एहन व्यवहार करे ई सब। अते मान दान करै छियै तब भी हमरे दुख दैए, हमरे तकलीफ दैए। पता नहि कोन जन्म के दुश्मन छै ओकरा सबके हम। जेने हमरा लागे हमर साउस है, दियादनी है, ओने हमरा लागे हमर घरो वाला भऽ गेलै। कोई नहि हमरा माने, सब हमरा दुखे दुख दैए। कथी समझ के हमरा बचाई फेंक देलकै? कोन कसूर करै छियै हम? भगवान, सब दुख तो हमरे के ला दऽ देला। कथी केलियै हमसे? नैहरो जाओ तऽ केना जाओ? न नहीं कान न, कथी लागी फोन बे? आन दे, दीदी के बैग दे। सुन बेटी, बात सुन न। अगर ससुरा में केकरा न दुख तकलीफ होइ छै? आइ सबके होइ छै। की भऽ गेलै गे माय? झगड़ा लड़ाई तो सबके घर में होइत हेतै, लेकिन केकरो घर में दूजा व्यवहार नहीं होइत हेतै हमरा जकाँ। ओनाहिते जेठकी के कते माने, लेकिन हमरा एगो नौकरो के दर्जा नहीं दऽ रहल छै। की करबी बेटी, अपना सन के गरीब आदमी सबके तऽ सही पड़तो। आय हमरा और समर्थ है कि हम तोरा दोसरो घर में बियाह करब आ चाहे अपना लगिन रखबो? देखै छी, सहिए के रह। एगो बहिन हो, ओकरा तऽ जीवन पहाड़ भऽ गेल है। ठीक है माय, अब हम नहीं अबो झगड़ा होला पर, बुझली? कुछो भी भऽ जाए, कतनो दुख हमरा दऽ देते, कतनो तकलीफ, तो तोरा लग कोनो शिकायत नहीं जेतौ। गे बौआ, हम तोरा से बात नहीं कहली कि तू घर न आई है। तू तो अपना माई के लाचारी बूझ। ले माय, तू सही छी। मने से रे बुआ गए। खुश रह हमर दुलारी बहिन। नहीं काम न बेसी। ले बहिन, निमन से रहिए और अपन ख्याल रखिए। ले, ले माय, हम जाइ छियौ। जा, निक से रहिए। माइयो हमरा कहने है कि सास दूटा बातें कहतो तो सही के रह पड़तो। अब तोरा अपन घर तोर ससुरे भेलो, दुख सुख झेल के रह पड़तो तोरा वह घर में। अब हम जब्बो करू तो कतऽ जाओ, अब तो हमरा केहनो के इहे घर में रह पड़ते। अब हमरा मार दो काट दो जे भी करो ये घर में। लगे जा क्या वो मोटरसाइकिल लगा साला यार, क्या वो लगा मोटरसाइकिल यार। रे अब क्या बा दिन दिन के कथी नखरा छी, कोन ड्रामा लगेने छा? ई दारू पिए छोड़बे कि नहीं छोड़बे? नाटक करे छा। कहाँ पीले छी दारू, कहाँ छी पीले दारू? भूख लागल होबे एते से देह हाथ हिले अपने मने खाला दे न कतो खेबे हमर करेजी खेबे। अरे बड़फुटा। कदी रह जा बोले तो। एक तो तोहर बहु धन संपत्ति नाश करे पर लगले छो आ तू हल लग गेल छा हाथ धोइ के। अरे हमर जटका बेटा पंजाब में रग तोड़ तोड़ के कमबै छै आ घर में दै छो आ दुनू प्राणी खाय छा ऐश मौज करे छा। भैया कमाइ छी तो हो गेलै ने, सबके कमनाइ जरूरी है आ एहन हम एके बेरी न छी, हमहूँ देखिए एक न एक दिन कमबो। तू कैला रहे छे फालतू के प्रेशर ले दिमाग में? प्रेशर केना केने लिए रे? तोरा से लाख गुना नीक हमर जटकी पुता हुआ, उ घर में जोड़बो चितबो करे से सामान सब, हैं पैसो कौड़ी कतौ से लाबि के हमरा हाथ में दैया आ तोरा से पातर के जनम दऽ के हम कथी के लिए कर पे कमे के हमरा हाथ में देला। एगो बात तो सही कहे छे भाई, जटकी भौजी सही में लक्ष्मीनिया है बुझली। आ तोहर घर वाली एकरो तो फुटली आंखि न हमरा सोझाइ सुहाइत रहैया बुझले। तो अपना घर वाली के सहित भी कि नहीं सहित भी? कथी कल को जे कथी कल को कहे न तू खाले। तोर बहू कथी नहीं केलको से पूछ ना। तोरा घर वाली के नहीं चाय बनबे के लुइर छौ, नहीं खाना बनबे के लुइर छौ, नहीं एकटा काम टहल टाइम पर करतौ, हैं तो तोर बहू करतौ कथी? तोरा बहू के कमा के खियाबियौ आ कोढ़ी मोट कराबियौ, हैं? हमरा कथी कहै छै माय हैं? हमरा तो फंसा देलकू बुढ़वा बुझले, फंसा के अपने भाई गेलू कहाँ गेलू पबाजी बन गेलू कि बौर गेलू पता न चली हमरा, आ हमरा कपार में साट देलक ओहन मौगी के। तोर बाप तो अपने छलै एक नंबर के कोढ़िया, तेने कोढ़िनिया के उठा के लाबि के धऽ देलकौ हमरा कपार पर की। अपना घर वाली के हट ले, समझा दे बुझा दे, न तो दुनू के घर से हम निकालि देबो। तू कमा के नहीं दै छी घर में, हमर जटका बेटा पुतोह दैया घर में, ये माय ककरो नहीं रह देबो। ओते न बोल तू, कथी कलकू सार के बेटी दू टुकड़ी उतार देबी। चल तो कल देखी छी चल जोरे समझाइया हम आबै छी किनका बाहर का गेलै छौड़ा मातले रहे नशे में चूर रहे सबटा। सार के बेटी हमरा घर में आग लगा के चैन से सुतल छे तू। कथी कहलिए माय के गया, कथी कहलिए? जावल ले मुंह में किछि हमर हैं माय रहलू ने कल तोरा बारे में। हम कहाँ कुछो कहलिए, उनका ले हमरे देह पर उ चाय फेंक देलके। कोनो हम न बुझै छी के हैं माय अपने मने चाय फेंक देती, तू ही अभी कतू कहलिए? आइयो हम कहाँ कुछो के लिए गा आए, हमरा से चाय मंगलो के माय तो हम देलिए, और बाद पिए के बाद हमरा देह पर झोंक देलके। अहाँ के नीक बुझाया ई बात आए? माय तोरा साथ बिल्कुल ठीक करको बुझली, जे आदमी जेहन रहै छै ओकरा साथ ओहने व्यवहार कयल जाइ छै, अही के लायक के छै तू। घर के आदमी सब ताना मारते हैं हमरा, एगो अहाँ से आस छल सेहो अहाँ हमरा तोड़ देली। तू हमरा से आशा रखी छै कैला, के कहै छौ तोरा हमरा पर भरोसा करे के? आ एकटा बात आरो, एहि घर में अगर माय से आ भाभी से मुंह लगैले ना तो ऊपर से नीचा तक दागि देबो बुझले। ठीक है, हम माइये के धऽ के उड़ू भौजाइये के धऽ के उड़ू, हमरा से कोन मतलब है अहाँ के? तऽ से है, हमरा से कोई मतलब न रखिए बुझले। आ एकटा बात कहते गे, सुतल रहै छी भरि दिन कैला, काम धंधा है कि ना घर में? आय चल निकल यहाँ से काम करके जाओ, बैठल रहिए खाली सुतल रहिए। देखै छी हृदय में फुर्ती एकरा दोनों उड़ के। की करू नहीं करू कुछो समझ में नहीं अबैया। आ ई काम जे हम पकड़ लेतियै तऽ ठीके रहतै। 7 दिन कमेबै तऽ 4 महीना खबै बैठ के, तेते पैसा। अच्छा दुलारी, गे दुलारी। हाँ my. एनिया ने बौआ कथी करै छै? कथी करै छै? कथी करैत रहला? कहली कथी बौआ एगो काम मिलली बुझली, 1 हफ्ता के शहर में, तो तऽ कहलियै हम शहर चलि जइयौ। आइ गे माय, एहन कोन काम है से तू हमरा छोड़ के शहर जेबी? सरकारी बिल्डिंग बनी है बुझली, तऽ वही में लेबर सबके खाना बना के खियाबे पड़तै, उहे काम है। आइ गे माय, तू चलि जेबी तऽ हम अकेले केना रहबै? उहे तऽ टेंशन वाला बात है। एक मन कहैया ठसकी वहाँ तोरा पठा देती 7 दिन के लागी, ई जे काम हो जेतौ न बेटी तऽ 4 महीना तक कोनो टेंशन न होतौ खाइ पिए। बढ़िया हो माय, पैसा भऽ जेतौ तऽ ठीके रहतौ, एहन बात हो नहीं तऽ हमरा दया दीदी। गे बौआ जो तऽ कपड़ा सैत ग, वही में हम तोरा दऽ देब आ ओनिये से ओनिये निकलि जायब। तू एगो बात औरो बेटी, जाइ छै ठसकी वहाँ तऽ निमन से रहिहा, घूमे फिरे नहीं जइहा, ओकर सास के सब बात मानियो, पढ़ल लिखोला करिहा, जनबे कर छौ केहन ओकर भैया। जा ठीक है मैम, देखिए की करू, मजबूरिये न बेटी के हम ओइया पठबै छी, न तऽ हम पठैती हमरो बेटी सब, लेकिन एक बोली जे कहै छै बौआ गे एना तऽ बात मानै छै, दोसर